एकटा काज रहै छै घरमे। ई काज ओरियाबै छी तऽ ओ बिगड़ि जाइ छै, ओ करै छी तऽ ई बिगड़ऽ लगै छै। असगर करैत करैत तऽ हम होइए गेलै आब। ये बड़की भूसा खाइ भौजी छलियै। लगबू जोगार, केना के रहबै हम कुमार। हमरा यहाँ पसन्द भऽ गेलियै, अहाँ से हमरा लव भऽ गेलै, अहाँ से हमरा लव भऽ गेलै। ये हमरा से लव भऽ गेल से तऽ हमहूँ बुझै छी, अहूँ बुझै छी। लेकिन जोरसँ नहि बाजू ने, कोनो धोछा धोछी सुनि लेतै। के भैया? अरे भैया की भैया के तऽ अहुना कहै छी जे ओकरासँ किछु हुअ वाला नहि हाँ, छै। भैया की? की गई पे अपना दुनू के बीच में की जानतै तहने ने किछु करतै। की हम्म। कतऽ छलियै अहाँ? अङ्गनामे जे नहि रहै छी तऽ हमरा मोन नहि लागै। ओ, की कहू, कोनो ने कोनो खोचा लेके जाइ है कन। की भेल? आबै छलियै तऽ पैर में मचरी भऽ गेलै। जा। अथी यहाँ पर दुखा चलू तऽ हरदी हरदी मल दै छी हम अहाँके। चलू ने। हाँ। चलू ने। आइए बौआ, एहि बेर छुट्टीमे ने घर नहि जाय। तऽ एतै रहब। आइ ल। अहाँ जे चलि जेबै एक महीना ला छुट्टीमे, पढ़ाइके छुट्टीमे, स्कूलके छुट्टीमे, तऽ हम केना रहबै से ने कहू। कोचिंग में कोचिंगो पढ़ै छियै। सएह ने, मायके कहबै कि जे कोचिंग छूट जेतै, मायके नहि अबू, हम एतै रहब। आ भैया केतबो कह जाय ला तऽ कहबै ना, हमरा पढ़ाइमे मन लागि गेल यऽ यहाँ पर ही। हाँ। हाँ। अहाँ जे नहि रहै छी तऽ हम की कहू, न भात न रोटी, पानि घोकल सेहो नहि सोहाइत रहैया। की करू? देवर ये सहोदरा, देवर ये सहोदरा कऽ के मन होइया भोकासी पार के कनिती धोछा। हमर श्याम अहाँके भाई हमर दुख बुझऽ वाला छी। की कहू करबै, ने। प्यार मोहब्बत तऽ ई सब होबे होइत रहै के नहि, एक एक पल नहि मिलत रहै तऽ ओ सब तऽ होबे होय। हम चाहै छी कि जीवन भर हम अहाँ दुनू संगे संगे रही। बुढ़ारी तक। बुढ़ा सातो जनम। जीवन भर। सातो जनम जीवन भरि छोड़ि दियौ। आ अगला जन्म में तऽ हम अहाँके खोजब। हाँ? खोजब। हमहूँ अहाँके खोजब। ठीक है। ठीक है। दूर कहे के अहाँ खोजबै तऽ हमहूँ नहि खोजब। हाँ। और सब कहू ने। कहू ने अहाँ की आइ कथी बनेलियै खाना सब? खाना नाश्ता तऽ अहाँ कहिए के गेल छलियै, मूंग के चटनी आ रोटी। हाँ। की भात दाल तरुआ तर दियौ? की करू? रे अहाँ कहब, हम नहि करबै अहाँ लेल। आ भैया कहतै कथी लए एते बनेली, भैया तऽ नून रोटी खाइत रहै। भैया के देबै खाय ला तहने ने बुझतै। देबै नहि करबै तऽ बुझतै की? बैगन के झोर राखल छै रात वाला, खाता है, भात में झाड़ के दऽ देबै। कहू ने और सब। भैया कहाँ गेल? कतौ मरैत होतै, छोड़ू ने। हमरा तऽ मन होइए खाली अहीँके देखैत रहिते। हमरो देखै छी केना केना चुप चुप के पढ़ाई लिखाई छोड़ि के आबैत रहै छी अहाँ लए मिले लए। सही हाँ। बात कहै छी। तोहरी देख के सूरतिया मोरा जिया डोलेला, मोरा जिया डोलेला। बाप रे, अहाँ केहन छी ये? की? हमरा बुझाइए कि अहाँ देवर छी, हम अहाँ से प्रेम करै छी, अहाँ हमरा से नहि करै छी बा। करै छियै, केना अहाँके विश्वास करू? हाँ। हाँ, केना अहाँ विश्वास नहि करै छियै? टोपी की केलियै ये? टोपी? हाँ। हवा मे उड़ि गेलै, एना कऽ के स्पीड मे आबै छलियै तऽ। हम पाइ देब साँझ खन भैया के अपाची जेबी से में आबै चोरा छलियै। के। अपाची लेलियै एगो गाड़ी हो। हाँ। हाँ। आ, इएह स्पीड चलबै छलियै, 3 गियर मे गाड़ी लगेने छलियै। बाप रे। तब ने उड़ि गेलै गाड़ी। एक दिन हमरा सिनेमा देखाबऽ लऽ चलू ने। कहाँ परी? दरभंगा जेबै कि मुजफ्फरपुर जेबै कि समस्तीपुर? पटना जेबै? लऽ चलती हमरा। पटना जेबै? चलू ने। हमरा अहाँके बड मन करैया सफारी से पटना जाय। अहाँके जे विचार। हाँ। अहाँ कहबै तऽ हम करबै, हम कहबै तऽ अहाँ करबै। आइये। आँय? हमरा कतऽ कतऽ अहाँ लऽ जा सकै छी से कहू। देखियौ, मुम्बई के टिनही पुल पर जेबै। आ? टिनही पुल पर मुम्बई के। मुम्बई के टिनही पुल? हाँ। उ तऽ टूटल छै, हम खस पड़बै। है, टूटल नहीं है। आँय? सही है कन लबका बनेबे केलकै हन मोदी सरकार। हाँ। ओ। नहि, प्लास्टर उस्तर केने है कन आ झोला मारि के प्लेन केने है आ रंगो पेंट केने चारू बगल से। ए। है हमें प्यार मोहब्बत वाला एक पार्को बना देलकै एगो से बात। ओहिमे बैस के हम सब चोच लगा। अच्छा, तऽ तोहर इहे कारनामा हौ कन? तोरा ओतेक दूर से मामा मामी भेजलको यहाँ पर पढ़ लिखे ला, अच्छा आदमी बनेला, किछु सट सट के बैठे छी, बतियाइ छी। है, काम चले तोरा क्या दिन? भगवान, एतेक दिन हो गेलै एला, कभी जे देखलिए होती छौड़ा के ठीक से पढ़त, कभी नहीं। कान में धान ढुक गेल छलै बौआ के। धान ढुक गेल छलै। चल ये निया। और अहाँ बताउ कि अहाँ तऽ सियान छियै, पढ़ै ला लिखै ला खाना खाइ ला नहाय सोनाय ला स्कूल जाय ला से बुद्धि नहि दऽ सकै छियै आ खाली सटि कऽ पजिया कऽ बैठ बतिया ने होइया एखन। हम अहाँके पजिया के बैसब की हिनका हम किया पजिया के बैसबै? किछो से किछो बाजऽ लगै छी। बैस के गप करू जे हम गप तोरा करै बौला छी। केला हम सोतबा। तू तऽ बीच में नहि बोल, जो पढ़े के जो। हमरे पर तमसायल रहै छी खाली। हम अहाँ पर तमसाव नहि तऽ आँ? तमसाव नहि हम अहाँ पर। की कहिए जे तमसायब? कम से कम ओकरा समझ नहि है कन, अहाँके तऽ समझै तऽ के की चाही। कहै छलियै जे कि उ बच्चा हरदम जे बतियात रहै कन अहाँ तर। तऽ बच्चा ये भर गाँव के छौड़ी के लाइन मारले फिरे ये बच्चा ये। ओ लाइन मारे के छोड़ू ना, यहाँ जे मामा मामी ओते दुख दूर से भेजलकै हन, किया भेजलकै? कि यहाँ बढ़िया से पढ़तै लिखतै, अच्छा आदमी तऽ बनतै। हमहूँ ने ई अच्छे तऽ और बुद्धि दै अच्छा आदमी छलियै की बनतै, और खराबे होल जाय, तऽ बिगड़ल जाय। खराबे भेल जाइ छी। समय से खाना पीना नहाना धोना सब चीज हम करऽ ला कहबे करै छी। अहाँ जे कतिये रहा तऽ उ करती के रहा ना, कहाँ करै है? नहि करै छी तऽ हमरे गलती छी। पता नहीं दिमाग में छोड़ा के की चले है नहीं चले है कौन की चले नहीं चले है। हम ही मास्टर छियै, हम ही पढ़ैयै। आइ हम फोन कऽ के मामा मामी के कहै छी। जाने मामा मामी के नाना नानी के कहियम ना, हमरा गीतर भौंकी नहीं देब से कहि दै छी। आ बेरी बेरी जे इल्जाम लगबै छी हमरा पर से हमरा ई चाली सुहाइया। अहाँ कैला काने लागै छी कन? हम अहाँ अहाँ के की कहलियै मुँह में मुँह हे सकने चलैया। भगवान, हम अहाँ शपथ कहै छी एहन किछु नहि छै। हम अहाँके इहे कहै छी हाँ कि कम से कम ओ अथी नाबालक है कन, ओकरा यहाँ एते दूर से किया अयलै हन? पढ़ऽ के नाबालक लिए अयलै हन ना। नाबालिग छी आ बालिग छी ओहिसे हमरा की मतलब? पढ़ऽ आयल छी लिखऽ आयल छी टुनकी वाला से हमरा कोन मतलब ये बम पोता से? देखी कोई की मतलब है कन, आखिर अपने आर के सहारे न हुआ से मामा मामी भेजल खाय कहीं। ला नहीं दै छियै, सुतऽ ला नहीं दै छियै, घर की दियै आब? उ सब दै छियै। अहाँके की कहऽ के मतलब कि छाती में दूध पिया दियौ ओकरा? अहाँ तऽ हरदम गोसाइते रहै छी, रहू अहाँ। गोसाइते रहै छी मन सारे। अरे हमरा दिल के दर्द तो की बुझबे जे हमरा की होइया। तोरा सामने ओकरा गारि पढ़ि देलियै या, लेकिन हमरा मन नहीं होइ छलै गारि पढ़े के, लेकिन आब बर्दाश्त से फाजिल भेल जाइ छै। आब हमरा किछु ने किछु करही पड़तै। की भेल बौआ, की भेल? किया कनै छी? नहि किछु। बाजू ने। देखियौ भौजी। हाँ। प्यार केना तऽ कोनो गुनाह बात तऽ नहि ने? नहि, कोनो गुनाह नहि छै। हाँ, प्यार भैया हमरा केना दबारे आ मारे आ रे। हमरो गारि पड़ै छल, की कहै छी? की करबै? की करबै? हम्म? की कहू ने। हमरा तऽ कुछ नहि फुराइया। की कहऽ चाहै छी बाजू ने। अहाँ हमरा से शादी करबै? शादी? हम्म? शादी तऽ अहाँके भैया से भेले छी हमर। ओइसे नहि मतलब है, करबै अहाँ शादी? शादी? हम्म? एतऽ नहि कऽ सकै छी ने, एतऽ हम कऽ लेने छी अहाँके भाई से। नहि करबै तऽ हम फांसी लगा के मरि जायब चाहे जहर खा लेब। के माय के, की कहलियै? फांसी लगा के मरि जायब चाहे जहर खा लेब। हम अहाँ से बियाह नहीं करब तऽ अहाँ फांसी लगा लेबै? हम्म। जहर खा लेबै? हाँ। के माय के, हमरा आब नहि तऽ हमर रहल जायत। घरो वाला फंसि जेतै, हमहूँ फंसि जेबै। सुनू ने। आँय? अहूँ ना ना अहाँ हमरा बिना रहि सकै छी ना हम अहाँ बिना रहि सकै छी। हम मरि जेबै तऽ दोसरे खेला भऽ जेतै। उएह दुआरे कहै छी शादी करि लिअ। तऽ एतऽ नहि कऽ सकै छी, अहाँ हमरा लऽ के कतहु दूर चलू। भगबै? हँ, लेकिन हमरा रखबै केना? की कहू, दिल्लीमे जे चाउमीन बेचै छलियै। हाँ। गोलगप्पा। हाँ। तऽ ओहिमे 15 गो रुपया जुट्ठा आर गिलास आर कुछ छलै ने। हाँ। तऽ 15 गो रुपया दै छलै, बुझलियै? हाँ। तऽ 10 गो रुपया अहाँके देब, 5 गो रुपया पॉकेट खर्चा लए। दिन तऽ नहिए करतै, लेकिन की कहब, चलू। जेबै ने? निक चल। अखने निकल जाइ छी। हम्म? लेकिन हमर साथ नहीं छोड़ब। नहि, हम तऽ अहाँके सातो अहाँके जनम तक साथ जिंदगी के चलते हम एतऽ से जा रहल छी। सातो जनम तक नहि अहाँके साथ चलब हम। चल। चल, बैग आर लऽ लै छी, कपड़ा आर लऽ लै छी। रुकि जाउ, कपड़ा लऽ लै छी, लऽ लै छी। चलू, भैया का पता नहीं लगे के चाही, बंद कर दिए। चलो चल चल, ये नहीं मारे नहीं, चल चल। नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ हमर खटगर मिठगर चहटगर वीडियो देखबऽके हैत अहाँ सबके तऽ हमरा एम सी बी मैथिली कॉमेडीके सर्च करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, बेल आइकन सेहो दबा देबै आ कमेंट सेहो करब। धन्यवाद।